हमर कुणाल जी छथि जे एखन मिथिला में उभरि रहल छथि। कुणाल जी ब्लॉग बनबै छथिन, कुणाल झा ब्लॉग चैनल छै, अहाँ सब निश्चित रूप से सब्सक्राइब करब, शेयर करब। हमर कुणाल जी के आजुक जे विवाहक संपूर्ण कार्यक्रम अपना ब्लॉग पर चढ़ेता कुणाल झा ब्लॉग, इनके माध्यम से सबटा भऽ रहल अछि। आग्रह अछि, निवेदन अछि जे समस्त मिथिलावासी कुणाल झा ब्लॉग के सब्सक्राइब करी, शेयर करी, आ अपना मिथिला मैथिली के लाल के आगू बढ़ाबी। धन्यवाद। और हमर युवा स्टार भाई दुर्गानी जी। हम सब गोटा के हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स पर। तो देखियो आइ जे छै 8 तारीख छै और पिछलो ब्लॉग में बतेने रहूँ जे हमर एकटा भतीजी छै, ओकरे आइ विवाह हुअ वाला छै, तो ओकरे आइ विवाह छै। आइ फेर जे छै मौस चलतै। ओहि दिन तऽ बरियाती गेल छलहुँ, हमसब मौस खेने रहियै, आइ बरियाती के खुआबऽ पड़तै। तऽ पूरा ब्लॉग जरूर देखब, बहुत बढ़िया के ब्लॉग होबऽ वाला है। और एकटा बात और, अपन सबके मिथिला के गौरव, अपन सबके मिथिला के एते सुंदर स्वर से आनंदित करऽ वाला मजल गायक गायिका श्री राम बाबू झा जी और रचना झा जी दुनू आबऽ वाला छथिन। तऽ उनको कार्यक्रम राति में हेतनि, शुभ विवाह के अवसर पर उनका सबके आमंत्रण कयल गेलैया। तऽ ओहो अहाँके पूरा देखायब हम कार्यक्रमो राति में, और पूरा ब्लॉग पूरा देखब, आइ बहुत बढ़िया ब्लॉग होबऽ वाला है। तऽ देखियौ अखन अहाँके हम देखा दै छी। अखन जे छै इम्हर कुर्सी तुर्सी सब लागल है, सामने में देखियौ सजावट तजावट से जे भऽ गेलैया। अखन कनि पूरा सजावट जे छै, पूरा सजावट अहाँके हम राति में देखायब। राति में बहुत बढ़िया एक सजावट भेलैया। तऽ राति में पूरा लाइट ताइट लग जरतै तऽ बहुत नीक लगतै। तऽ राति में सीधे अहाँ सबसँ भेंट करै छी। देखियौ अखन जे छै साँझ के 6:47 भऽ रहल है, यानी कि 6:45। और देखियौ इम्हर जे छै ओकरा सजायल गेलैया। किया सजायल गेलैया शिवम कहतै, किया सजायल गेलैया बौआ? लड़की के लऽ जाय। हाँ, विशाखा यानी कि भतीजी छै, जे छै ओकरा जहन लऽ जेतै, जहन लड़का अयतै बरियाती सब, तहन जहन एतऽसँ लऽ जायल जेतै स्टेज पर, ताहि लेल सजायल गेलैया। देखियौ बच्चा पार्टी सबके। और शिवम के दीदी के विवाह छै। शिवम केहन लागि रहल है अहाँके? मस्त। किछु कहियौ अपन दीदी के बियाह के बारे में, एते दिन से मतलब बियाह लेल सबके है है, किछु कहियौ अपन दीदी के बारे में। की कहियै, सजावट मस्त भेलै, हमरा अच्छा लागल सजावट। अच्छा, बरियाती कतऽसँ अबै छै? झंझारपुरसँ। झंझारपुरसँ। आइ खूब एन्जॉय बौआ सब, सब गोटा करथिन। की यौ आइ बरियातीमे खेबै ने मौस? हैं? देखै छियै बच्चा सबके ज्यादा एन्जॉय रहै छै। एकर नाम छै टुक टुक। की बौआ? हाँ ठीक छै। काज ताज केलियै कि नहि बरियातीमे करती? करबै की। हाँ केओ सब करतै। हमर छोटका हैया। देर के बाद जे छै लाइट ताइट सब जरतै, ओकर बाद अहाँके सजावटो देखा देब। तखन देर के बाद फेरसँ भेंट करै छी। और मौस आ मृत्यु दुए गो सच छै, बाकी सब कही मोह माया छै। ई तहिया से रट लगेने छै वएह मुँह हाजी के देख लेलकै वीडियो, भरि दिन एके चीज बजै छै। कही तऽ बौआ एक बेर। माउस छै नहि तऽ मृत्यु छै, बाकी सब मोह माया छै। हमर भाईजी सब जे छथिन काजमे लागल छथिन। ई हमर नीरज भाईजी छथि। भाईजी किछु कहियौ, केहन लागि रहल छै? बहुत बढ़िया। भरि दिन भाई सब आइ सत्यम छै। सत्यम अहाँके केहन लगैया? नमस्कार यौ। अपने के भरि दिन काजमे लागल छथि भोरेसँ, तऽ अखनो काजमे लागल छथि। ठीक छै, करू अहाँ सब काज, हमहूँ अबै छी। आब जे छै बरातीके लेल नाश्ताके इंतजाम हमसब करऽ जा रहल छी सब गोटा। सब भाईजी सब सब छथिन। मोमू भाईजी के कमी है। और हाँ, मोमू भाईजी के कनी कमी है, ओ छथिन अखन नया गेलखिन है। चलू फिर आब। कहाँ छौ बिजी वाला सामान छौ कोनो? प्लेट सब। प्लेट सब लऽ लेना, लऽ लिअ प्लेट कोनो। हाँ सीढ़ी तऽ खतरनाक छै। तऽ देखियौ आब जे छै नाश्ताके इंतजाम भऽ रहल है बरातीके लेल। और देखियौ एहिठाम 3 प्रकारके अहाँके मिठाइ भऽ गेलै, एक प्रकारके नमकीन भऽ गेलै, और एकटा नमकीन और छै से आबऽ वला छै। सब भाजी सब मिलके सब लगा रहल छथिन एहिठमा, हमर दोस्त सब है। देखियौ एगो तऽ ई पीला मिठाइ छै, एगो चमचम और एगो ई 3। आओ ने यौ प्रकाश भाईजी। ई छोड़, ई तऽ और भिजले छौ। हां तऽ की भऽ गेलै? हां यौ छियै ने। एकटा बूढ़ बुजुर्ग रहबाक चाही से हम छियै। विकास भाईजी हर एक जगह उपस्थित रहै छथिन ने विकास भाईजी? राहुल भाईजी अहाँ नहि लगबै छी, अहूँ लगाउ ने मिठाइ। बाबू यहाँ की लगा रहलियै? मिठाइ लगा रहलियै शराब पी ई कोन रसगुल्ला छै राहुल भाईजी? कोन रसगुल्ला छै? ई चमचम छै। आ ई की एकर की नाम छै? 12 बजे दिन में झंझारपुर से ई छै अहाँके उजरा वाला चमचम। आ उ तेसर ओहो इएह छै। ई छै पीला पिस्ता, पीला पिस्ता, पीला पिस्ता। एकरा कहै छै लिट्टी। लिट्टी। देखियौ विकास भाई किछु कहऽ चाहै छै। ई सराती के लेल छै, एहिमे एकटा नमकीन और पर अच्छा, छै। एखन सराती वाला पैकेट एखन बंद नहि कयल गेलै। आयो अखन सराती वाला लागि रहलै या। हां। अच्छा, आ बराती वाला बाकी बाकी। सब गोटे सब अपन भाई बंधु हाथ मिलकर बराती खेलकै, बराती। और ई देखियौ भूजल मखान, एहिमे कनि विलम्ब छलै। मेन नमकीन अहाँके इएह भऽ गेल, ई शेष छै से बचि गेल छलैया। देखियौ सराती वाला प्लेट जे छै अहाँके कम्प्लीट भऽ चुकल है। आ एकर बाद बरियाती वाला लगऽ वाला छै। कनि सराती लगलै 500 अहाँके लगाबऽ के छै प्लेट। आ ई कम्प्लीट भऽ गेलै। आ बराती वाला प्लेट के अंदर के बाद जे लगतै एगो मिठाई अहाँके बचल छै, ताहि दुआरे मिठाई जहने हेतै बराती वाला प्लेट जे अहाँके लगनाइ चालू हो जेतै। रात के 7:54 भऽ रहल है और एखन नाश्ता तास्ता प्लेट ऊपर लागि रहल छै। हमसब नीचा चलि एलहुँ हँ। हमरा साथ मोमू भाईजी छथि। तऽ मोमू भाईजी की केहन लागि रहल है, किछु कहियौ अहाँ। सब चीज बढ़िआँ लागि रहल है। समस्त मिथिलाञ्चलवासीके हमर नमस्कार। हमर भाइके चैनल कुणाल झा के ब्लॉग पर अहाँ सब हमरा देख रहल छी। अहाँ सब छी तैं हम दुनू आदमी एते मेहनत कऽ रहल छी। अहाँ सब एनाहिते देखैत रहू, हमर भाइके लाइक सब्सक्राइब सब करू। और रैमा कुटिया गाँवसँ चतरियामे बरियाती एता, हुनकर स्वागत लए राम बाबू झा, रचना झा, ओ सब पुनः एक बेर चतरिया आबि गेल छथि, पुनः दोबारा आबि रहल छथि। हुनकर हुनके स्वागतमे हमसब लागल छी। और हुनकर स्वागतमे हुनकर जे बाजा सब लोट लेतनि ताहि लए हाथी एहन एहन दू दूटा जनरेटर तीन तीन टा रखने छी। देखियौ अहाँ सब जनरेटर देखियौ, एकटा जनरेटर भऽ गेल, एम्हर दूटा जनरेटर भऽ गेल और एकटा देखियौ सबसँ बड़का जनरेटर ई छै अहाँके अन्दरमे अन्हारमे दिखाइ छै। देखियौ इम्हर के हमसब आबि गेल छी। आब लालामे इम्हर बियाह है, इम्हरो सजावट तजावट देख सकै छी, इम्हरो बढ़िआँ कयल गेल छै। बैंड पार्टी से और जते भी डेकोरेशन तेकोरेशन सजावट सब अहाँ देख रहल छी, लाइटिंग ताइटिंग सबटा ई शंकर जी केलथि हँ हमर सबके। और यहाँ जते भी चीज होइ छै यहाँ काज मृत्यु तक इएह सबटा देखरेख हमर सबके करै छै, जन्म शुभ से अशुभ। देखियौ आब जे छै सरियाती प्लेट लागि गेल। अखन जे छै बराती के प्लेट फाइनली लागि रहल है। देखियौ ई जे छै बराती के प्लेट है अहाँके। बरियाती के जे सब लगा रहल है, जे सब लगा रहल छथिन भाईजी सब। काजू कतरी राधे राधे से मंगेलहुँ हँ। राधे राधे सर भऽ गेली। जकरा हम कहै छी दूटा हमर स्लोगन अइ, माउस अइ, एकरे से मेन स्वागत हमसब हुनका करबनि। आउ जे एते बढ़िआँ चीज बनेलथि हँ हुनका सब मिलवाबै छी। ई भेलै दिनेश साहु आ हिनकर दूटा बेटा सेहो एहिमे छनि। इएह तीनू बाप बेटा और हिनकर 5टा कारीगर से मिलकऽ बनेलथि हँ। आउ दिनेश साहु जी छथि। ई हिनकर बेटा, बड़का बेटा विक्की साहु। इम्हर देखबियौ यौ विक्की साहु, इएह सबटा बनेलथि हँ। और इम्हर आउ कुणाल जी, मोबाइल दिअ ने। ई हिनकर छोटका बेटा, ई इहो बढ़िया कारीगर छै, सुमन नाम छै, साहु सुमन हिनकर साहु। नाम भेलनि। सिमरे हिनकर सबके घर, हमर घर से सटले घर छनि कनिकबे दूर पर। आर हिनकर कारीगर सब जे साथे अनने छथि से सब छथि। सब रसगुल्ला लालमोहन सेहो देखाबै छी, कलेक्टर साहब और बड़ा बाबू दुनू के देखाबै छी। आउ ई भेलथि कलेक्टर साहब और ई भेलथि बड़ा बाबू, ठीक छै। आ ई सब तऽ छोटका छोटका चीज भेलै जे भार तार में जाय। चलू कुणाल जी, ई की देखेबै? आब देखियौ जब बिज्जी के व्यवस्था भऽ चुकल है तऽ भाई सब बिज्जी के व्यवस्था कऽ रहल छथि, ओ कम्प्लीट भऽ चुकल है। देखियौ आब जे छै राति के 9:30 भऽ रहल है और आब जे छै सब हमर मित्र सब गेलथि हँ बरियाती लाबऽ लेल। और इम्हर देखियौ राम बाबू झा जी जे छथिन हमर मिथिला के गौरव सेहो अखन सामने में अहाँ देख रहल छी, आबि गेल छथिन। आब इनको प्रोग्राम जे छै कनि देर के बाद जे छै शुरू हेतनि और अपन स्वरसँ हम मिथिलावासीके आनन्दित करऽवला राम बाबू झा जी आब किछु देर के बाद स्टेज पर चढ़ता और कार्यक्रम शुरू हेतनि। तऽ अहाँ सब पूरा कार्यक्रम के आनंद उठायब। और देखियौ शिवम के, शिवम तैयार भऽ कऽ आबि गेलै। शिवम बड़ नीक लागि रहल छी अहाँ। झुनझुनवाला जी के, एकर बाद जे छै राम बाबू झा जी एथिन। अहाँ सब, हाँ अहाँ सब निर्विघ्नं कुरु आनंद लिअ कार्यक्रम के आ बनल रहू ब्लॉग में। सर्वकार्येषु सर्वदा। आब देखियौ झुनझुनवाला जी के बाद अखन एलखिन हँ दुर्गानंद झा जी और ई अखन गाना गेथिन। अगर बाद जे छै राम बाबू झा जी एथिन तऽ हुनको पूरा सुनायब। तऽ हिनकर कनि अहाँ तो चुप कोना बैसल छै गे, तो चुप कोना बैसल छै। और देखियो आब जे छै बरियातियो सब चलि एलखिन हँ, तऽ हमहूँ सब जा रहल छी अब हुनकर स्वागत के तैयारी करऽ के लेल। और देखियो बराती सबके स्वागत भऽ रहल है रजनीगंधा के फूल। बहुत सुंदर ई घड़ी अहाँ सब तहिना। किछु बरियाती आबि गेल छथि, किछु बाँकी छथि। और आब अहाँके एगो मॉडर्न तरीका से देखाबै छी। हमर सबके मिथिला मे तऽ ई सब चीज नहि होइया, लेकिन एगो नया रीति रिवाज से भऽ रहल छै मॉडर्न तरीका से। लड़का जे छथिन मॉडर्न छथिन। चलू बग्घी मे आबि रहल छै। फटको तटको देखियौ नहि चालू भऽ गेलै। चलू आगू अहाँके देखा रहल छी। और भाईजी जी बराती आबि गेल छै? जी बराती तऽ आबि गेलै। मिथिला के कल्चर से नहि छै, एखन नवका छौड़ा सब भेलै हँ ने, तऽ मॉडर्न तरीका से आबि रहल है, बग्घी मे नाचैत आबि रहल है। ई अपना सबके रीति रिवाज नहि छै। चलू। ये लाल रंग की लुगड़ी पे चलरी वालों मैनो, ये काजड़ टीकी कलप चुटीला नखरो तेरो मैगो। देखियौ ई जे छै मॉडर्न युग से जे छै लड़का आबि रहल छै, तऽ अपन सबके मिथिला मे एहन जे लड़का एलैया पहिला बेर अहाँ देख रहल हेबै बग्घी मे आबै। जी आइ तक अपना जीवन मे हम नहि देखने रहौं, मिथिलांचल मे ई नहि होइ छै। पहिल बेर मॉडर्न युग के हमहूँ पहिला बेर देख रहल छी मिथिलांचल मे एहि प्रकार के लड़का घोड़ा तोड़ा पर एलखिन हँ। हँ हँ। तऽ अंततः जिनकर इंतजार रहै श्री राम बाबू झा जी के, ओ जे छै आब स्टेज पर आबि गेल छथि और अपन स्वर से सब मिथिलावासी के आनंदित करऽ वाला छथि। तऽ अहाँ सब पूरा कार्यक्रम के आनंद लिअ। बराती के स्वागत जे शुरू भऽ गेल सबसे पहिले मिनर वाटर से, ओकर बाद बिजली जी चलते, तकर बाद नाश्ता चलते और दोस्त लोग बांटि रहल छथि। जन जन लागल छै और हम सब कलाकार सेहो अपन बिजी अपन गीत संगीत लऽ कऽ इम्हरे से दियौ ने, इम्हरे से दियौ ने, ओतऽ से दियौ। बिजी चल रहा है भाई से, बिजी बने। अच्छा बरियाती में पैकेट सब चल रहा है, देखियो बरियाती। तऽ आब जे छै राम बाबू झा जी के बाद जे छै आब रचना झा जी आबि गेलखिन हँ स्टेज पर अपन मधुर मधुर स्वर से सब मिथिलावासी के आनंदित करऽ के लेल। तऽ अहाँ कार्यक्रम के आनंद उठाउ और ब्लॉग में अंत तक बनल रहब। आइ प्रभु श्री राम रूपी दुल्हा सूरज मिश्र जी और तहिना सीता रूपी बहिन। स्थिर से हाथ पकड़ कर, हाथ पकड़ कर। और देखियो अखन जे छै अपन सबके मिथिला समाजमे हमेशासँ जे होइत आबि रहल अइ पाग आ गमछासँ स्वागत, से जते भी गायक गायिका एलखिन हुनकर सबके हमर सबके बड़का कक्का स्वागत कऽ रहल छथिन। आओर अपन सबके मिथिले समाजमे ई देखऽ लए भेटत आओर कतहु ई देखऽ लए नहि भेटत। रचना झाजी अपन वर्ष सबके प्रसन्न करत, बचाबैत बढ़ाबैत सब आनंद लिअ हुनकर वरके। देखियौ आब अपन सबके मिथिला के जे विध होइया परिछन विवाह में से भऽ रहल है एखन। तऽ देखियौ आब जे छै हम सब गोटा मिलके जे छै बरातीके खानाके तैयारी अच्छा शुरू कऽ देलियै यऽ। अहाँ जे कहियौ लेकिन दुनिया बदलि गेलै हँ बुझलियै। अरे बदलल दुनिया सुनहे नगमा, हम फिपटी अधिकारी रे। देखियौ जेकर फाइनली एते देर से सबके इंतजार रहे मौत आ मृत्यु एकरा कहै छियै हमसब, आ बता रहल है एहिठमा। नया दो प्रकाश भाईजी दियो टाइट से सबके। जिला वित्त प्रबंधक महोदय। आइयो भाईजी सब बढ़िया से मीट एकदम। जिला वित्त प्रबंधक महोदय। भाईजी की बटै छियै? माउस, माउस, इएह सब। माउस आ मृत्यु दुए गो सच छै। दियो भाई सबके बढ़िया से। भाईजी माउस बटै छै, एकर चर्चा हमेशा करैत रहै छथिन। अखन चल रहल है आम। कनी दूर से ले बौआ, चलू ना। सब्सक्राइब करवा देबै, सब्सक्राइब करवा देबै। आ देखियौ 2:13 रातिके भऽ गेल है और एगो लालाजी में बियाह सेहो छलै ने, तऽ ओकर सबके बरियाती देखियौ आब एलैया मतलब कखन बरियाती अहाँके खेतै पीतै कखन निकलतै। 2:13 भऽ रहल छै। देखियौ आब जे छै दोसरो दिन भऽ गेल है, 3 बाजि चुकल है और देखियौ माउस हम सब खा रहल छै। मुँह भाईजी अपन भाषा में कहियौ। माउस आ मृत्यु दुइयो टा तऽ सत्य छै, बाकी तऽ सब मोह माया है। बहुत थाकि गेल छै, बहुत थाकल छियै। सादा भोजन उच्च विचार। नहीं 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 ठीक छै, ई ब्लॉग में एतबा छलै। मिलै छै एगो नया ब्लॉग के साथ। जय मिथिला, जय मैथिली।